प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। आब अपना सबके बियाह शादीके गप तऽ अगाड़ी बढ़बे पड़तै ने। हँ। तऽ की केना करबै तऽ? हम तऽ अपना बाबूजीके मना लेलियै हन, बस आब अहाँके बाबूजीके मनाबैके यऽ। हमहूँ कहै लए तऽ कहने छी बाबूजीके, आब देखियौ की केना होइ छै। तैयो प्रयास हम करि रहल छी। बाबूजी मानथिन कि नहि मानथिन, तैयो देखियौ, अपना सबके जे सलाह विचार छै करबै शादी, लेकिन बाबूजी की कहै छथिन ताहि अनुसार। देखियौ, अहूँके सिस्टरके तऽ हमरा भायसँ सेट भइए गेल। आब बस अपना दुनू करबै, ताहिके बादे ने ओहो सब करतै। हँ, हमरो सबके देखैत रहै छी हम बातचीत करैत हरदम। ओहुना देखली, मोबाइल नंबर इहो लैत रहै। खूब नीकसँ बातचीत करैत रहै। हम ओहिना छुपिके देखैत रही नुकाके, खुशी लागल। ठीके दुनू छै। बहिन एके जगह रहबै, दुनू भाय एके जगह रहबै, कते खुशीके बात छै। दीदी। हँ। बा, ओते क्लास हल्ला कर छै, नहि सुनै छी? नहि सुनली तब ने नहि बाजलियै। की कहबै दीदी? बैठ ने नीक से, एतऽ बैठ ने, ऊपरेमे बैठ ने, ऊपरेमे। छोड़ दे, हम ओतऽ नहि बैसब, हम एतऽ बैसबै। दीदी, हम एकटा गप बुझलियै। कथी कथी कथी? हमर दीदी भोज के बदला छै हमर साथी संग। तू तऽ गप करैत रहै छी ने कि नीके बात कहै छै, हरदम हमरा मारिते रहै छै। हम नहि कहबो जो। बाबूजी थोड़े मानतो से। हम हमरा एकटा नहि लागै चीज छै। बुझना छै, नहि कथी कथी? कहबो। कह ने, नहि कह। कहबो। कह ने, कह ने। नहि कहबो। हे, कह ने। हमरा 10 टका हाँ। दे। देबो देबो, हम चाउचो खाइ लए देबो पैसा तोरा, कपड़ा किने लए देबो पैसा हम तोरा देबो। देबही कह। ने? हाँ, देबो देबो। दीदी। हाँ, कह ने। हम कहि दै छियौ। हम बाबूके कहलियै कि दीदी एकटा लड़कासँ गप करै छै, हाँ, हाँ। ओकर बियाह कए दी। पप्पा नहि मानै छलै बाबू। बाबूके हमे पक्का कए लेलियै। ए, केना के? हम कहलियै, दीदी दोसर लड़का संग एकटा से गप करै छै, ओकरा से बियाह कए देबै की? की कहलकै? तऽ बाबू कहै छै, हम बियाह तियाह नहि करबै, अरे। तोरो के जे कभी साहब अथी कर। हमरा मारिए लए छुटलै। हम कहलियै, बाबू सुनू, कहै छी आइ काल्हिके युग बदलि गेलै। की युग रहै की, की से की भए गेलै। दीदीके बियाह जे करि देबै ने तऽ हमर पाली चलि जेतै। तऽ की हम से कहलकै? कहलियै। हाँ, तऽ की कहलकै तब? कहलकै कि जो के बकने रही सब, तोरो के दिमाग में वएह घुसल छौ, जे मन होइ से कर। मानि गेलै तऽ? मानि गेलै दीदी। ए। हम मना लेलियै एक मिनट। ले ले, तऽ खुशी वाला गप सुनेली। खुशी वाला गप सुनेलियै बहुत ने। खुशी लागल। तऽ बैठे। आब तऽ ऊपर या ऊपर बैठ। आब की करबै दीदी? आब भिनाजू से, भिनाजू संगे हमहूँ जेबै घुरै लए। जेबै ने? हमरो भिनाजू भए जेतै की दीदी? आब हमरो संग साथी बहुते छै। नहि। हम सबको कहि देने सुन ने, सुन हम ने। अपन दीदी के शादी करै छी। सुन ने, तऽ ओ तोरो देखलियै ने हम गप सप करैत, हमरा कहीं लागलै शंका, कहलियै एक बेर पूछै छै की केना छै कहि के। ई तऽ देखले रहै छै एकरा सब। ओहि दिना हम देखलियै कि ओहिना गप करैत रही ने छुपि के तू सब, हम की कहलियै? एकरा तऽ सब कुछ पता रहै छै रिएक्टर। नहि नहि, तऽ हम की कहलियै? हमरा खुशिये लागलै, ठीके छै और लड़का पसन्द छै, सब चीज नीक छै कहि के। दीदी, किया नहि करि एकटा सकै बात छी? कहू ने करि तऽ। सकै छी, मजा से करि सकै छी। हम पहिने खुद अहाँ कहलियै। कए लिअ ने, तकर बाद हमर पाली छेबे। ठीके छै, जब बाबूजी मानिए गेलै तऽ हम करि लै छियै, तकर बाद तू सब करिहे, हेतै ने? रीना जी, एना सुना ने, कहै छी। बाजू ने। रीना जी तऽ हँसिए लगा दै छै। रीना जी, हमर दीदी से कुछो लेबै नहि ने? हमर भिना हमर अहाँके जे तऽ हम बाबू जे दहेज छै मे लइए ने, लेलहुँ, तऽ आब की चाही? हमर बाबू जे छै ने, कहै छै तोरो के जे मन छौ से कर, हम एकटा कौड़ी पैसा नहि देबो। नहि हम कुछो नहि बुझलियै? देबो। बाबूके दहेज बचत, लव मैरिज शादी करबै ने, फ्री फंडमे शादी भऽ जेतै ने, एहि लए कऽ ओकरो जान छुट्टी। ठीके छै, तऽ हमर दीदी से शादी कर लेबै ने तऽ हमरो सेटिंग भए जेतै। हेतै। हेतै ने? हँ। कनी दिन अपनो संगे घुरबै। हेतै। जेबै ने यौ? हँ यौ। बिनाजू, हम अहाँ से कुछो नहि लेब। बाजार जेबै ने तऽ हमरा नाकमे कीन देब। अच्छा। कानमे दीदी अहाँ एकरो जे टेंशन बात नहि रहै छै ने, नाक में आ कान में हरदम ओतनी गप रहै छै ओकरा। कपड़ा किनबै, सैंडल किनेबै। सब चीज कीन देबो, सब अहाँके चीज। सब कहलियै कुछ ने तोरा, सब चीज कीन देबो तोरा, खाली नाक में कान में। तोरा तऽ झड़किए उठै छौ। हम लै छियै बिनाजू से, तू बुझै छी कि ओकरे लाइए न लेतै। हम नहि बुझै छी तोहर गप। मेकअपो के सामान कीन देब, लिपस्टिको कीन। बाबू भिनाजू, एना सुन के जी एकरा सोझा हम गप सब नहि बजू। दीदी। कह ने। आब तऽ हमरा सब गप भइए गेलै। हाँ, भए गेलै। चलू, हम तऽ बाप रे बिसरिए गेलियै, चल, चल, खाना चलबै छलियै। बाप रे बाप, खिसिए बाप रे, चल, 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 बाबूजी बोलतै, चल चल, जल्दी जल्दी चल। देखियौ, दुनू बहिनमे एते मिलानी भऽ गेलै कि हमरा बैठले छोड़ि देलक। जा हो।